जय मिथिला। हम पिंटू झा एखन गाँव पखरौनीमे एलहुँ हेँ दुर्गा मन्दिरमे और पखरौनीसँ समस्त मिथिलावासीके विश्व कल्याण और हकारके दुर्गा पूजाके हकार दै छी। और आउ विशेष पखरौनी दुर्गा मन्दिरके प्रांगणमे हमहूँ चललहुँ, मैयाके प्रणाम केलियनि और आगाँ बढ़ैत चलै छी और देखबै छी। ई काली मन्दिर भेल पखरौनीके अंकुरित काली मंदिर छै। अंकुरित अंकुरित काली मन्दिर छथि, ई मैया छथि। ई भेल दुर्गा मन्दिर। जोर शोर पर तैयारी चलि रहल अछि। वर्क युवा माध्यमसँ देखियौ जे बच्चा सब छथि, सब एतऽ बाँसके पंडालके तैयारी चालू भऽ गेल। ई भेल मैया काली मन्दिर। जय माँ, जय माता। विशेष बात करबै छी, पखरौनीके सचिव छथि भाई आनन्द झा, हुनकासँ बातचीत करै छी। की हाल चाल? प्रणाम, हर हर महादेव। ठीक छै, अपन हाल चाल कहियौ? ठीक छै। एहि बेर अहाँके तैयारी चलि रहल अछि आओर सचिव सेहो छियै, ग्रामीण अहाँके जिम्मेदारी देलथि हेँ, तऽ की सब तैयारी चलि रहल छै अपन? सबसँ पहिले तऽ समस्त ग्रामीणके धन्यवाद छनि जे हमरा एहन व्यक्ति पर एतेक विश्वास जतेलथि। आओर पोखरौनीमे दुर्गा पूजा लगभग 150 सालसँ ऊपरसँ भऽ रहल अछि जी। ई अपना आपमे बहुत पैघ ऐतिहासिक स्थान छै आओर एतेक वर्षसँ चलैत ई संगठन, ई संस्था से आइ हमरा सबके जेनरेशन तक पहुँचलैए। आओर एहि वर्षके सचिव हमही छी, तऽ हम समस्त ग्रामीण पोखरौनी ग्रामीणके तरफसँ समस्त मिथिलावासीके, सनातन धर्मावलम्बीके, देशके जनमानसके हकार दऽ रहल छी, आग्रह कऽ रहल छी जे एहि वर्ष 2024मे जे दुर्गा पूजा भऽ रहल अइ, जे 3 अक्टूबरसँ शुरू हैत आओर 12 अक्टूबरके भसान हैत, तऽ एहि बीचमे से हमरा गामके दुर्गा स्थानमे अपने लोकनि आबी। हमर ग्रामीणो जे बाहर रहै छी या अन्य गाँवके जे लोकसभ छी, से सभगोटा एकटा समाज बनिकऽ पोखरौनी दुर्गा स्थान अवश्य आबी। आओर की तैयारी, आओर विशेष तैयारी की छै एहि बेर? तैयारी अहाँके सब बेर तऽ विशेषे होइ छै, तऽ भगवतीएके जखन पूजा छै तऽ विशेष हेबे करतै। एहि बेर मिथिला मैथिल एहिबेर नया तरीकासँ रङ्ग पेंट भेलैए। ई दुर्गा माताके मन्दिर छनि आओर सबसँ ऊपर देखेबै जे गोल्डन छै, बीचमे ऑरेंज छै, फेर पियर छै। आओर कोशिश केलिए हमसब से सुन्दर सुन्दर बनाबऽके। आओर ई काली माइके छथिन, काली माइके मन्दिर छनि आओर काली माइ अंकुरित छथिन। आ ई अहाँके एहिबेर जे टेंट साउंड लाइट साउंडके जे काज छनि से कृपाल जीके छनि आओर कृपाल जीके घर कपसिया छनि, तऽ हुनके एहिबेर लाइट साउंड छनि। तऽ एकर ई टेंट लागि रहल अइ। एहिठामके जे टेंटके जे काज कारीगर सब छथि, बनेनहार सब, ओ सब अहाँके काज कऽ रहल छथि। आओर ई जतेक ई जे रूम अछि से दुर्गा स्थानके स्टोर छै। एहिमे स्टोरके आवश्यकता जे सामानके आवश्यकता पड़ै छै, जाहिमे जेनरेटर तेनरेटर आओर भी कोनो चीज एहन जे रहै छै, सब रखाइए। आओर सबसँ ओहि कातमे जे अइ से अहाँके मेकअप रूम अइ। पोखरौनीमे बहुत वर्षसँ नाटक होइत रहल अछि आओर आब तऽ कार्यक्रमो होइए, तऽ एहिबेर जे छै से मोस्ट प्रोबेबली से कार्यक्रम सब अछि कएटा, तऽ ओहि कार्यक्रम सब हैत। नाटको छै? नाटकके उम्मीद कऽ सकै छी, लेकिन अखन तय नहि भेलैए। किया तऽ मिथिलाके पहचान छै नाटक। नहि, आब लेकिन छै कि जे नाटक खेलेनाइ बहुत टफ छै आओर अखनके जे नव जेनरेशन छै से ओ सब अहाँके थोड़ेक नाटक खेलासँ कतराइ छथिन, लेकिन प्रयास भऽ रहल छै आओर बहुत नौजवान सब तैयारो छथि। आओर नौजवान सब एहिबेर दुर्गा स्थानके जे कमिटी छै पोखरौनीके, एहिमे तमाम नौजवान छै। सबसँ बड़का खासियत छै जे नौजवान सब पर ग्रामीण एहिबेर भरोसा केने छथिन। तऽ मिथिलामे अहाँ सब संदेश देबऽ चाहै छियै कि हर कमिटी हर जगहके कि नौजवानके आगाँ बढ़बियौ, भार दियौ? देखियौ, नौजवानके तऽ आगाँ हर जगह पर बढ़क चाही। उद्देश्य नौजवान भारतके भविष्य छै जी। और नौजवानके संगे संगे से अनुभव वाला व्यक्ति सेहो चाही। सीनियर सबके सहयोग, हुनकर बात विचार और हुनकर जे छै से संगके आवश्यकता नौजवानके पड़ै छै। तऽ नौजवान सब अहाँके एहिबेर बहुत मेहनतो कऽ रहल छथि आओर हमरा उम्मीद अछि जे एहिबेरका नौजवान सब जे एहिबेर पूजा करता ओ एकटा महान ऐतिहासिक पूजा रहतै। ओना मिथिलाके धरती छै टिंकू जी, आओर मिथिला सीताके धरती छै और सीता जगत जननी छथिन, आदि शक्ति स्वयं अवतरित एहि धरतीसँ भेल छथिन। मिथिलाके धरती छै जतऽ सती उत्पत्ति भेल के उत्पत्ति भेल छनि, महादेवके प्रथम विवाह मिथिलेमे भेल छनि। तऽ ई स्थान एतऽ छै जतऽ महिलाके पूजा कयल जाइ छै और अपना ओतऽ दुर्गा माताके, काली माताके, सरस्वतीके, लक्ष्मीके, हिनकर सबके पूजा प्रारम्भ भऽ चुकल अइ और ओ चलैत रहत। तऽ विशेष अहाँ मिथिलाके जे बुजुर्ग कमिटी सुझावमे आबोत, उद्देश्य तऽ किछु हेतै ने जे नौजवान पर ज्यादा विश्वास। पखरौनी देखियौ, मिथिला generation- एगो पखरौनी गाँव generation बदलैत मिथिलाके रहै छै। दिल छै। ओना मिथिलामे जते गाँव छै सब मिथिलाके दिले आओर हृदय छै। कोनो गाँव सबके अपन अपन महत्व छै, एकदम। ओहिमे से एगो पखरौनी छै। तऽ मिथिलामे की संदेश देबऽ चाहै देखियौ, छियै? मिथिलाके संदेश देबऽ चाहै छियै जे नौजवान अपन क्षमताके मजबूतीके संग राखथि और अपन सीनियर बुजुर्ग सबके से सहभागिताके संग, हुनकर राय विचार मशवराके संग और मजबूतीके संग एहिबेरका पूजा हैत। फेर पुनः सब गोटाके हकार दै छी, एहिबेर जरूर आबी 3 तारीखसँ 12 तारीख तक पोखरौनी दुर्गा स्थानमे। सुनबे जय माँ केलियनि जानकी। हेँ, सचिव महोदय पखरौनी गाँवके सचिव छथि कमिटीके, ओ समस्त मिथिलावासीके हकार देलथि हेँ। और ई वीडियोके माध्यमसँ देश विदेश जतऽ है दर्शन करू, आशीर्वाद लिअ और सब गोटेके हकार। जय मिथिला, जय मिथिला, जय माता दी।